आइ हम अहाँ सबके सुना रहल छी हरिमोहन झा जी के लिखल चरचरी उपन्यासमे सँ मैथिली कहानी परिवर्तन। तऽ सुनल जाउ अपने लोकनि। पंडित जी विद्यालयसँ अयलाह तऽ देखैत छथि जे डेरामे ताला बन्द अछि। बाहर कल पर पानिभरनीके पानि भरैत देखि पुछलथिन, की गै, मलकिनी कतऽ गेलथुन अछि? परन्तु ओ जेना सुनवाइए नहि केलकनि। चमकि कऽ घैल माथ पर उठौलक आ दोसरा दिस विदा भऽ गेल। तखन पंडितजी मनचनमाकेँ सोर केलकनि। ओ चबूतरा पर बैसि तमाकूक गर्दी बनबैत छल। पंडितजी पुछलथिन, रौ, मलकिनी कतऽ गेलथुन अछि? परन्तु मनचनमाक मुँहसँ बाते नहि बहरेलैक। पंडितजी खिसिया कऽ कहलथिन, रौ, बजैत की होइ छौ? मनचनमा किछु गोंगिया कऽ बाजल, परन्तु पंडितजीके स्पष्ट बुझना नहि गेलनि। तमसा के कहलथिन, रौ, कंठमे महादेव अटकल छथुन, एना गरा बकौर किएक लागि गेलौक अछि? एहि बेर मनचनमा साहस कऽ बाजल, ओ सिनेमा गेल छथि। ई सुनिते पंडितजीके लेस देलकनि। थर-थर कँपैत पुछलथिन, कखन गेलथुन? मनचनमा बाजल, करीब 2-2.5 बजे। पंडितजी बजलाह, ककरा संग? मनचनमा बाजल, एहिठामसँ तऽ एसकरिये गेल छथि। आब पंडितजीके नहि रहि भेलनि। मनचनमाके कान पकड़ि कहलथिन, रौ, तोँ किएक जाय देलहुन? दुनू साँझ 2.5 सेरके गिरै छेँ से एही खातिर? नमक हराम नहितन। मनचनमा कहलकनि, मालिक, हमर हिसाब दऽ दिअ, आब एहिठाम गुजारा नहि हैत। खेत खाय गदहा, मारि खाय जोलहा। ई कहि मनचनमा चारमे खोसल अपन कुर्ता उतारि कऽ पहिरय लागल। तावत पाछाँसँ नहु-नहु डेग दैत सशंकित चित्तसँ पंडिताइन अबैत दृष्टिगोचर भेली। ओ चुपचाप आँचरसँ कुंजी बहार कऽ ताला खोलय लगली। आब पंडीजीक बुमकार छूटल, खबरदार जे अहाँ एहि घरमे पैर रखलहुँ। पंडिताइन स्तम्भित रहि गेली। पंडीजी कड़कि कऽ पुछलथिन, अहाँ कतऽ गेल छलहुँ? पंडिताइन आर्त स्वरमे कहलथिन, कनेक झाँसीक रानी देखऽ चलि गेलियैक। रातिमे तऽ भानस भातसँ छुट्टी हैब कठिन, तेँ कहलहुँ जे दिनमे भऽ आबी। पंडीजीक अग्निवर्षा होमय लगलनि, अहाँ सभटा लाज धाख घोरि कऽ पीबि गेलहुँ? आँखिमे एको रत्ती पानि नहि रहल? दिन दहाड़े पैर घोलि कऽ विदा भऽ गेलहुँ। से की हम मरि गेल छलहुँ? आ सिनेमा की कोनो तीर्थ छलै जे पुण्य लूटक हेतु धड़फड़ा कऽ विदा भऽ गेलहुँ? बाटमे कतेको लोक देखने हैत से सभ की कहने हैत? हमरा एहिठाम के नहि चिन्हैत अछि? अहाँ हमर नाक कटा देलहुँ। पंडिताइन गट गट सभटा सुनैत रहली। पंडीजी फेर प्रश्नक बौछार केलथिन, ककरा संग गेलहुँ? पंडिताइन नम्रतापूर्वक कहलथिन, ओकील साहबक आङनसँ सेहो छलथिन। पंडीजी पुनः वाण वर्षा करय लगलाह, ओकलाइन इनारमे खसि पड़ती तऽ अहूँ खसि पड़ब? सभ सखी झूमर पारय लुल्ही कहए हमहूँ। अहाँ सींग कटा कऽ पररूमे मिझराइ छी? खंजन चलली बगराके चालि, अपनो चालि बिसरि गेली। देशी कुत्ती आ बिलायती बोल, अहाँ नव नव चालि सीखै छी? सिनेमामे एकसँ एक गुंडा आवारा रहैत अछि। बिना पुरखे केओ नीक घरक स्त्री ओतऽ जाइ अछि? ओहिठाम टिकट के कटौलक? केओ चिन्हार तऽ नहि भेटल? पंडिताइन किछु साहस कऽ कहलथिन, टिकट तऽ हम अपने कटा लेलियैक आ चिन्हारमे एकटा कविराजके देखलियनि। पंडीजीक क्रोधाग्निमे जेना घी पड़ि गेलनि। कविराज जी हुनक अनन्य मित्र छलथिन। आइ ओ पंडिताइनकेँ अपनहिसँ सिनेमामे टिकट कटबैत देखि मोनमे की बुझने हेथिन? पंडीजी ग्लानिसँ मरय लगलाह। क्रोधान्ध होइत बजलाह, कुलटा, राक्षसी, बाप भरि जन्म सामवेद पाठ केलथिन आ ई दुनू कुलक मर्यादा धो बहा कऽ कर्मनाशामे भसा अयली। भला कविराजजी की कहने हेताह? आइ हमर पाग खसि पड़ल। पंडिताइन अपराधिनी जकाँ मूर्तिवत ठाढ़ रहली। पंडीजी हुनका दिस आग्नेय नेत्रसँ तकैत बजलाह, अहाँ एखन निकलि जाउ हमरा घरसँ। अपन मोटा चोटा बान्हू आ जहाँ मन होइए चलि जाउ। ताबत पर्यन्त हम एहि घरमे अन्न जल ग्रहण नहि कऽ सकैत छी। ई कहैत पंडीजी तमकि कऽ कविराज जी दिस विदा भेलाह। थोड़बे दूर पर कविराज जीक बासा छलनि। जखन पंडीजी हुनका पछुआरमे पहुँचलाह तऽ भीतरसँ कविराज जीक उत्तेजित स्वर सुनाय पड़लनि। पंडीजी कान पाति कऽ सुनय लगलाह। कविराज जी अपना पत्नी पर बरसि रहल छलाह, अहाँ भरि जन्म मूर्खा रहि गेलहुँ। हम कहै छी जे अहूँ ओ फिल्म देखब, आइ आखिरी दिन छै, परन्तु अहाँके साहसे नहि होइत अछि। बिना रखबारके कतहु जाइए नहि सकै छी। माल जाल जकाँ सभ ठाम एकटा चरबाहा चाही। एहि पशु जीवनसँ तऽ मरने नीक। पत्नी मेही स्वरमे उत्तर देलथिन, सिनेमामे कतेक लोक रहै छै, गुण्डा, आवारा। कविराज जी भाषण देबय लगलाह, गुण्डा आवारा की अहाँके उड़ा कऽ लऽ कऽ जायत? लोक देख लेत ताहिसँ की अहाँके सौन्दर्य खिया जायत? जे देखत तकरा अहूँ देख लेबै। अपनाके लोक कऽ कऽ बुझू, ई 20म शताब्दीके दुनिया बहुत आगाँ बढ़ि गेल छै। जे पैर दैत नहि चौखट बाहर नहि एकसर बहराइत, आ आनक आङन अपर द्वीप सम जानि न कौखन जाइत। बल्कि आब ओ समय आबि गेल छै जे पैर दैत ओ चौकठ बाहर खूब एकसर बहराइत आ घर आङन सन बुझि रेलके कलकत्ता चलि जाइत। आ सिनेमा हाउस तऽ एहिठामसँ 5 मिनटक रास्ता अछि। जखन हम कहै छी तऽ अहाँके तारतम्य किएक होइत अछि? पुनः मेही आवाज सुनाय पड़ल, हमरा बुते एसकर पार नहि लागत। केओ चिन्हार भेट जायत तऽ की कहत? नहि नहि नहि, हमरासँ ई नहि हैत। एहिसँ बरु कंठ दबा कऽ मारि दिअ। कविराज जी आओर अधिक उत्तेजित होइत बजलाह, मूर्खा, साहसहीना, हमरा खातिर अहीं बथायल छलहुँ। एहिठाम पंडिताइनके देखू, आइ मेटनी शोमे देखल, की शानसँ जा कऽ लेडीज क्लासक टिकट कटौलक जे वाह, की चुमकी, की फुर्ती, की तेजी। हम 2 मिनट धरि देखते रहि गेलहुँ। आओर एक अहाँ छी, घंटा भरिसँ हम कहि रहल छी जे अहूँ भऽ देखबा योग्य पिक्चर छै, परन्तु अहाँके पैर नहि उठैत अछि। अपना अपना कर्मक बात। पंडितबा अपने ओहन भुसकोल अछि, तकर स्त्री तऽ एहन होशियार, आ हमरा कपार पर अहाँ सन बेवकूफ। धन्य भाग पंडितबाके जे एहन स्त्री रत्न भेटलैक अछि। झाँसीके रानी सन निर्भीक ओहन वीरांगना हमरा भेटैत तऽ पूजा करितियैक। ओकर पैरधौनो एहि जन्ममे अहाँके भऽ सकै छी? ततः पर मेही कंठसँ सिसकब प्रारम्भ भेल और कविराज जीके खराम जोरसँ खटखटाय लगलनि। आब पंडीजी ओहिठाम रहब उचित नहि बुझलनि। चुप्पे घसकलाह और बाजार होइत डेरा दिस अयलाह। पंडीजी अपना फाटक पर पहुँचै छथि तऽ देखै छथि जे एकटा रिक्शा लागल अछि आ मनचन माँ ओहि पर पेटी चढ़ा रहल अछि। पुछला पर कहलकनि, मलकिनी एहि ट्रेनसँ नैहर जा रहल छथि। पंडीजी कहलथिन, आब नैहर जेबाक काज नहि, पेटी उतार और हे ई दोना दऽ अबहुन। ओ 2 बजेसँ पियासल हेथिन, से कहून जे पहिने जलखै कऽ लथि। बहुत बहुत धन्यवाद। वीडियो पसंद आबै तऽ एहिके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै आ संगी साथीके सेहो शेयर कऽ देबै। आ एक बेर एहि कहानीके माध्यमसँ अहाँ सबसँ रिक्वेस्ट अछि जे सब केओ दनादन एहिके सब्सक्राइब कऽ लिअ।